से छिट्टा भरि घासो लऽ लीहे ले बकरी ले छिट्टा लऽ कऽ जो बाप रे बाप कहलकै जे हाँ। नहि जायब देखो हैं अखन तक जे छै से बकरिया बान्हले छै आ महारानी के बेटी हमर पोता हुआ छै आराम से बैठल ना ई तेल देले लगा के करतै। सुतल छलियै हम हाँ। घर में बैसल रहै छी जे तब तू जइबे ने करबी बकरी चरवा तो हम जेबे हम कोनो तोरा बाप के नौकर छी आराम से रह। पुरान बेला हमहूँ सब बैठल छथिन छी। हमर तऽ ही ने जैथिन बाहर के काज करऽ बकरी लके जाथु ने हम भनसा भात बनै बच्चा छियै ने। खसै बकरी में हमे जे छै सब दिन बकरी चराइए घर के काम काज हम ही हमरा कोन बुते जाय नहि। वाला छियै तऽ ई नहि जातै साउस भऽ के हम पुतोह भऽ के घोघ तान के मरब पीट के जब बकरी सब दिना चरावला साउसे बकरी चरेतै पुतोह रहतै महारानी एकदम जे छै से भरि भरि थारी घर में तोरा टोकरा उतार दियौ आ बकरिया चरा आँय? दियौ आँ? आ तू बैठल रह। मनसिनिया बन के बैठल रहबे तऽ गे तऽ एते गो राजपाट हम लगलियै तऽ आब तू नहि करबी तोरा तऽ हम बाप के करबो। नौकर छियै जे कऽ आँय? देबो। तोरा अपना बाप तोरा बाप के हम नौकर छौगे बकरी चराबऽ जाइ छियै। गछिया के बेटी हम बकरी चराइयो राही रहते अपन हमरा बुते नहि हेतै बकरी चरेने अरे बा ए अखन तक बकरी बान्हले छै कथी एक चकाइत एलियै हन तऽ ज्यादा जे छै हल दल करैत एलियै तऽ लऽ जइयै ने बकरी चरबै लए पुतहु जइया महारानी से आराम रहते घरे बैठल हम नहि, तऽ हम बकरी घरो के सब काज करियै बकरियो चराबऽ जाइयै नहीं तो भरि थारी बैस कऽ खा हम सब कमा कऽ अनबै ना हमरा बुते नहि हेतै। घरो के काज करिए बकरियो चरैये बाधो बन आ हम देखिए घरो के काज करियै बाहरो के काज करियै है बेसी बेसी बजबा, बेसी बजबा, बेसी बजबा रे मनसा कथी लए जाइ छी हमरा सासुर लगल हाथ लगल बैठल रहते एकदम रहते बंद भेला खाइत रहते ने भनसा बनते ने खैते छोड़ दियो चलू नहीं बकरी चरेते तो नहीं हेतै खाना मुंह के बंद कर के राखल कर बुझला ना मांगले तऽ सरिया बाप सब हाँ ये टा गाय रह देने छल हाँ साउस रहतै घर में बैठल पुतोह जतै बकरी चराबऽ तऽ लोक की कहतै नहि। एने आतो एने आतो एकरा गाल लगबै छै एकरा हम अखनी दै छै एना आतो मुंह में कका के छै गे हम साफ छै कि तू मायरे हमर साफ खाय ला तोरा जे छै ने देह टटाइत रहै छौ गाल रे हाँ। फोन का सकते में मुंह के तोड़ भीख मांगा के बेटी ते ने गाल बजबै छै सुनल छ तऽ कोई घर में रह के चटता नहीं ओकरा कथे ने बाप के आय जे एगो नौकर लऽ के देतौ है उ बकरी चरेते है तू रहते है पलंग तोड़नी पलंग पर ए केना जेतै ए जमींदार के बेटी छै ना बकरी चरेतै तऽ लोग की कहतै आइ छौ बकरी चरबै ला जाइ ला नहि जेबै हाँ? अब नहि जेबै तोड़ देबो टंगड़ी के हाँ? दियौ। खोल बकरी, खोल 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 अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप बकरी खोल। बकरी नहि चरै छै एकर बाप तऽ जेतै चरबै ला ई तऽ इएह छै ले ले बकरी के धर बकरी आर सुन राति में जे खैते बकरी से छिट्टा भरि घासो लऽ लीहे ले बकरी ले छिट्टा लऽ कऽ जो बाप रे बाप कहलकै जे हाँ। नहि जायब देखलियै लाठी कहै छै- के मारि से तऽ केहन केहन भूत भागि जाइ छै धछिया तहिने गेलै बकरी चरबै लए जा दियौ आब जाइ छियै टोला पर बहुत दिनसँ गेला भऽ गेलै कते दिनसँ घुमै जाइ छै जा कनिया कनिया अरे ई कतऽ बकरी लऽ कऽ विदा भऽ गेलहुँ हन पथियो हाथमे छै कतऽ जाइ छियै एहिमे घास लेबै रातिमे बकरी खतै से आ बकरी चराबऽ जाइ छी तऽ अहाँ आ काका काकी कतऽ गेलखिन जहाँ जाइ छी बकरी चरबै लए जा कनिया के ई काम छै हमसब नहि आइ तक बकरी चरेलियै सात कहियो। गधा के बरोबर लऽ कऽ कहलियै नहि जेबै चराबऽ तऽ देखियौ तऽ ए बुढ़िया के की करतौ हाथ बढ़िया से उल्टा देतौ जे टूटि जेतै हाथ जे नीक होइतै बुझलियै तोर घर में तनिका काज होइ छै सब काज करै छियै आ तब कहतै बुढ़बा की जे पीठी में तेल मलि दे बुढ़िया कहतै हमरा डाँह मलि दे ई कऽ दे उ कऽ सब किछु कयला के बाद तब कहियो बकरी लऽ के देखियौ तऽ ई बुढ़िया बुझाइया नैहरा में वएह आ देखने जाइ हेतै छी दुआरे खेत में की करै बकरी है। लऽ के जाइ छी रे तऽ छोरा मसा सब ठिकियबैत रहै छै ककर पुतोह छै ककर बेटी छी तऽ ठीक यात नहि अहाँ छियै कनिया आ जाइ छियै बकरी चरबै लए तऽ दोसर लोकके की लगै है दोसर नजरसँ देखैमे से पहिले कहू बुढ़ियाके केना नीक लागलै हन हमरा सबके भेंट हेथिन तऽ कहबै देखियौ तऽ ई केहन काज केलखिन अपने कनिया बनि कऽ घरमे रहथिन हैं मेकअप सेकअप कऽ कऽ हिप्पी कटा कऽ आ ई जाइ छै बकरी चरबै लए हैं नहि कहिया से पहिले कहू तऽ कहबै केना ने हम तऽ सबके कह एना होइ छै ए सुन सुन की भेला हैं की भेल कहा नहीं यौ, हम भेल बुझै बियाह छियै। हमर करबा किया धिया फेर के लेबा की शादी रह तऽ गड़ोसिया रह देने ई चाचा पैसा दे पैसा दे शादी में घटि रहल हन आब तो विवाह भऽ गेल आ विवाह हो के तो 3 साल भऽ गेल। देखा, हम सोच के लेलिए कि हमरा बियाह में दहेज देते, दहेज तो देते। तोरा लेलिए उ दऽ दितिए। ओ। लेकिन दहेज बहुत कम देलकै, बुझल? आब तऽ तोरा धियो पुता होय वाला होतो। धिया पुता भेले हो। भेले ने? एगो लड़का। कहलकै आब हमरा बेटा के देते ने अथी दहेज, ताहिमे पैसा देबो। नहीं हो, तोर पैसा दै छियै, कमाइ छियै तऽ तोरा हम देबो, बुझल? कमाइ छियै, कहै 3 साल से कमाइत कमाइत में दिया तऽ देखै छौ कि दू एगो आब दोसरो बच्चा होय वाला होतो बियाह। नया नया बियाह के लिए तऽ बाहर गेलियै हम कहाँ। आब एगो बच्चा भऽ गेलै, आब जेबै, बुझल? आब जेबै, आब तऽ 1 साल बाहर में रहियो तब तू हमर पाइ दिहो। नहीं नहीं, तोरा 2-3 महीना के अंदर में हम कोनो जोगाड़ कऽ के तोरा पैसा ले। आब जे कोनो बेर मौका होतै, आब जे जब थथरिया ले देबो पैसा। नहीं हो, हैं? अपने लाज होइया। लाज अभी जेना होइया, तू लाज मिलल होइया। हबे, मुड़ी गाँथ के जाइ छी। लाज होतै तऽ तू 3 साल भऽ गेलै, दऽ दे ने तऽ तू कमा के पाइ। रहितै तऽ दऽ नहि दितियै। रहितै तऽ दऽ नहि दितियै, आ दऽ नहि दितियै। बुझला? नहि केना 3 देबै? महीना के अंदर में हम तोरा दै छियै। 3 महीना के बुझला कि नहि? अंदर में लप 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 के लई बेर में लऽ ले, दै बेर में जैसे लाज लगे। जाबे आंगुर टेढ़ नहि करू ताबे। ओ काका, सुना सुना, तोरे खोजै छलियै। आइ हो, तोरा कोनो गत्तर में लाज शरम नहीं होई है? ए, लाज के ए, पानी उठा के ए, पी लेल छा की? माने मुंह मुंह के सम्हारि के बात मुंह कर। हम सम्हारने ए, छी। ए, कथी हाँ? भेलै? ए, तोरा घर में चोरी करे लागल छलियौ। चोरियो से ए, बड़का ए, तोरा घर चोरियो में से चोरी बढ़ करे के। लागल छलियौ। हाँ? तोरा घर में ताक झाँक केलियौ, ताक हाँ? झाँक केलहा। पुतहु के जे बकरी चराबे भेज दै छा वन बाध में, जे कथी कनको विचार नाम के चीज हा। अच्छा। घर के इज्जत भेले लोग पुतहु के घर में रखे है कि हाँ। रसरी डोरी धरा दै छै कि जो खेत पथार में वन झाड़ में बकरी चराबे। हाँ, तऽ केहन दशा छौ घर के देखै नहि छी? केहन दशा छौ हैं? घर में? बियाह भऽ के ओकर एलौ तऽ हँ, चैन आ नीक खाइ नहि है, खाइ लए बुझलह? तरसै ओकर छै। बेटा नीक रहिते ने तऽ घर से बाहर नहि निकले देते। हमरो सबके बहुत देखै छै घर से बाहर निकले है। हाँ, तऽ निकले नहि घर से निकलै बाहर? छौ तऽ की दशा छौ से नहि देखै छी? की दशा अरे, होइ छै? अपना घर के काज करतै तऽ लाज तऽ घर के करतै। काज कनिया मनिया हैं? घर में करे कि हैं? जेतै बकरी चराबै लए? तऽ बकरी जे पोसने छै तऽ ओ बकरी से कते फायदा छै, फायदा के लेतै? तऽ तू केलन जाइ छै चरबे? बुढ़िया हैं? केलन जाइ चरबे लए? हैं? अच्छा। बूढ़ पुरान नहि जेतै यानी- कनिया मनिया नहि के बकरी नहि, चरबै बूढ़ लए? पुरान जेतै बाध वन में जे बकरी चरबै लए। नहि, बूढ़ पनिया जे चुनरी ओढ़ि के आ घर में पड़ल रहतै आ सुन, कनिया सुन, मनिया जेतै अथी करे लए। ई सब जे चुगलखोरी वाला काज जे छै ने, ई सब काज नहि कयल कर। हम हाँ, केला कर छी? हम तऽ तोरा अपना घर- समझाबै छियै। हाँ। कनिया मनिया है, दिन समय खराब है, कोई छोड़े हाँ, मर्दावा घेर गाम लेतै के गाछी नाना वृक्षी में। दादा छी ने तू। गाछी वृक्षी में कोई छोड़े मर्दावा हाँ। घीच लेतै, ए, कोई कोन साथे के सार घीच हमरा लेतै। पुतोह के हाँ? देखा के सार हमरा जा पुतोह के तऽ तू देखा दाम छोड़बा तऽ हैं? कुछो कह लेता ने। किछो कह हमरा तऽ लेता। समझाबे के चला हैं? समझा देला, अब नहीं समझबा तऽ हम की करब? तोरा डर होइ छौ तऽ तू अपना कनिया के पौती में बंद हाँ कऽ तऽ के बंद किया राखना। नहि रखब? इज्जत बना हैं? के कि छोड़ा रखने आँखि छियै। देखै छै, हम इज्जत बना के घर में रखने छियै, तोरा रहते नहि उदाम जाइ छै कह रे। हाँ, तऽ बकरी बंद चरबै लए केने भेजै रह, छियै। बंद केने हाँ, रह। बंद कऽ के रखबै। हाँ। किया नहि? इज्जत बियाह केने हाँ, छियै। आ जहिया भूखे मरबे भूखे ने मरबै, कहै तहिया तोरा रे कथी बुढ़ारी में कथी भेलै? बुढ़िया के कथी भेलै हमरे बुढ़ारी में? आँय? हमरा हमरा तऽ बकरियो कीन कऽ देने छियै। हाँ। हाँ, आ तोरा दोसर घर में जेतौ घरवाली चौका बर्तन किया करे। चौका बर्तन हाँ, करतै? ओते दोसर घर में काबू रखने जेतौ, छियै। दोसर के खेत ओते में काबू जेतौ। रखने छियै, किया जेतौ ए, दोसर खेत में? काबू छै। बात कहलकै करे कर्जा बुढ़वा सब बुढ़वा। लदल छै हमरा युग में भूकल। ए चाची, बाप रे बाप, ई नया नवकनिया के जे भेजै छै बकरी चरबै लए, ई बात शोभा दे अहाँके? ए, चुप रहू। बात जे अहाँ बजलहुँ नूनगर तर से लगा कऽ, हमरा लगैए तिरेखे लागि गेल। ए, ई तिरेखा कोन बात भेलै? लंगिया मिर्चा वाला भाषा हमरा लंगिया नीक मिर्चा नहि वाला लगैए। हैं? सालो दू ए साल यौ। नहि भेल, सालो दू साल नहि भेल तऽ ओ कनिया बकरी के। चरबै लगलै तऽ कोन जे छै से कुकरुम कऽ देलकै, कोन अनर्थ केलकै? बकरी नहि चरेतै अपन खेत अरे पथार? पुरान होते, 5 साल 10 साल होते, बाल बच्चेदार होते, तब ने लोग कतौ भेजे है अपना अथी पर। हम अपना पुतोहु के जे छै से राति अइते अखनी हम भेज देलियै बकरी चरबै लए, कुछो करले, ओहिसँ अहाँके कोन मतलब ये? हमरो अहाँके कथी कनिया जाय कहै के ने करैए? बात है कि जब भेजू कनिया के बकरी चरबै लए, ठीके तऽ बाल कहियौ। चरबै लए, ठीके कहै। ठीके कहियै, अहाँ सठिया गेलहुँ। हम सठिया गेलियै। आँय? हँ। कनिया मनिया के हेतै बात बनतै। कनिया मनिया के इएह जे छै से अखन- उएह सब देखने बोलै छी जे ककर बेटी पुतोहु कतऽ गेलै बकरी चरबै लए, कतऽ कोन काम करै छै, इएह सब देखै छी। ककर बेटी पुतोहु कतऽ जाइ छै, खेत खरियान जाइ छै कि कोन काम करै छै, इएह सब देखै छी मौगिया। हम तऽ देखै छी अहाँ रूल खराब करै छियै, बुझलियै? देखे देखा सो है। आ चुप। अच्छा, मुँह सोना के मुँह ने मुँह तेन करमा कदवा के डाल लगा कदम चुमन में। ओ। हमरा घर के कोई खिस्सा नहीं कर सकै छी। खिस्सा ना कामे तेहन कर खिस्सा तो जादा करबै तऽ जीभ पर काटि लेब। हमरा जीभ छुप काटि रहत लेब। तहिने। चलो ना बता ना ते की भेल भौजी? ए, कथी लए कनै छियै? हे बौआ, हमरा बकरी के देखलियै, बकरी लऽ के आयल छलियै। बकरी हम तऽ एनी से एलिहन, कहाँ कतौ बकरी हम देखलिहन? की भेल से? बकरी खुटेर के अकेले उमर चलि गेलियै, बकरी नहि छै, बहुते खोजलियै बकरी। बाप रे बा, एकर मतलब कोई लऽ गेल, चोरा लेलक। हमर आ घंटी बुढ़बाती ने मारि के तऽ छठा देत अहाँके। बाप रे, हमरा तऽ डरे घर नहि जाबैया, की करू? तब छोड़ि के लए देलियै बकरी के? आँय? खुटेर नहि छलियै। खुटरने छलियै तऽ रस्सी मजबूत नहि छल? कनि दूर आगाँ पाछाँ बैसल छलियै, ओहिमे घुमलियै कि केम्हरो ने केम्हरो चलि गेलै। देखी, ओना टेंशन नहीं लिअ, हमहूँ जाइ छी खोजे ला, अगर मिल गेल तऽ हम लऽ के आयब, बुझलियै? खोजलियै हमर नहि छै। नहि है? कतौ नहि छी। आ ओनहु हम एलियै हन, ओहि रास्तामे कहाँ कतौ देखलियै हन। बाप रे, घंटिया बुढ़वा। हमर पुतोह जे किछु करै छै तऽ सबके करेज फटैया। कथी भेलन काका, कथी के करेज फटलन? किया कथी नहि बाजै एकटा छल कह, घर दुआरमे हाँ लोग जे बेटाके विवाह करै छै हाँ तऽ सुखेके लेल ने, कि बेटासँ सुख लेब, पुतोहसँ सुख लेब। आँय, हाँ आब पुतोहके कोनो काज कहलियै, पुतोह कोनो काज करतै तऽ लोग दुसतै किया? किया दूसत? देखथुन काका, एगो चीज दुसतै नहि, लेकिन लव लोतारि कनियाके आ बकरी हाथमे देने छलखिन। हमहूँ देखलियै हन, हाथमे बकरी छलै, बेचारी कनैत आ पथिया छलै आ कनैत जाइ छलै, बुझलखिन? तऽ अपने सब तऽ छेबे करथिन। चारा ओ घर अङ्गनाके काज कनिया नहि करै छै से बात तऽ नहि छै। हमरा सबटा एकटा करिते चीज छौ, से बताबऽ। कहत पहिले, आँय? कोन अनर्थ भऽ गेलै जे हम अपना पुतोहके बकरी लऽ कऽ कहलियै बाध बन जायके लेल? यदि हम ही चलि जेबै बाध बन तऽ बाँकी काज की कहबै? आँय, लोकके पुतोहके कहबै जायके लेल? लोकक पुतोहके किया कहथिन जायके लेल? लेकिन जे अवस्था हेतै तऽ जेतै। आ तबे बैठ कऽ खेतै। बैठ कऽ किया खेतै? घर अंगना, बर्तन हाँ, बासन, तऽ हिनकर ठीक धोती छै। कुर्ता कहबे केलकै ने सबटा। हाँ। तेल मोलि दै छियै बुढ़वा के, बुढ़िया के तेल मोलि दै छियै, नहा सोनाय के पानि हाँ भरि तऽ दै छियै। एकटा काम काजू काज महिला पहिले। के पुतोह के, संस्कारी पुतोह के इएह छै जे सबटा काज करी, बुझल ने? तोरा बेटा के बियाह हेतऽ ने हाँ। तऽ तू अपना पुतोह के पलंगे पर बैसा कऽ हम सबटा बना पलंगे बना पर कऽ सुनत। आ पूरी ठोक ठोक कऽ जा दिअ। हम अपना हाँ। पूरी एना एना ठेक ठेक के बताबै छथिन से हम पूरी ठोक के हम सबटा सही में अपने करबै, हम करे हमर वाली छी। पुतोह की बूढ़ भऽ गेलियै निकलल, हन, तऽ कहाँ सबके पहिले? करेज फाटि आँय? रहल छै। हमरा सब आँय? अखन तक हम सबके बकरी चरबै लए गेबे नहि केली हन। हाँ आ उ गेलै हमरा जतऽ सबके सास कतऽ नहि कहलक सब आ बकरी ए चरबै घरो लए, में से काज पहिले कहत। तोहर पुतोह आँय? सब घरो में काज नहि करतऽ, बुझलक ना? अच्छा हाँ हमर सास बकरी चरेबे नहि केलक, हम जा बकरी चरबै लए, हमर पुतोहु जा हाँ बकरी तऽ चरबै लए। सबसँ बकरी मांगि मांगि कऽ चरवाही खाइ छै करै तऽ कथी लए जेतऽ बकरी मांगि चरबै लए? चारि कऽ किया खायब? घर सबसँ से खाइ बकरी छी, हाँ आँय? घर से घरवला के सरकारी कर्जा नौकरी पैसा लगा है, खाइ छै जोर तऽ के कथी लए सरकारी करबऽ? लागल जॉब हाँ है, आँय? हमरा सरकारी सिखबै भीख छै मंगा बिटवा हमर बकरी चरबै हमर नहि पुतोह छी, हमर बुझलियै? पुतोह बकरी चरबै के बड़ पुतोह खराब बकरी भऽ गेल। खराब नहि भेलै तऽ पुतोह के कहलकै। तऽ लोक बकरी चरबै लए। हो मंगल भैया। हाँ। इधरे से लखन? हाँ हाँ। हो, की पूछे छ, ई ललिया ने, हाँ, घंटी के पुतोह। हम्म। ए ओकर बकरी हेरा गेलै। बकरी हेरा गेलै? हाँ, बकरी लऽ के गेल छलै, कहै छलै खोटस नहि छी। अबे हम एलियै हन तऽ हमरा नहि मिललै, कनैत कनैत गेलै हन। माय गे my, ओ बुढ़वा तिहे ने घंटी काका, ओ बुढ़िया ललमुनिया जे बुझे मारबो करतै। बकरी वएह तऽ चराबे बात नहि जाइ हमहूँ छलै, चारि चोरी के कहलियै। मारि मारै छलै आ बकरी हेरा गेलै तऽ हमरा बुझाय खून कऽ देतै ओकरा। खूब कनै छलै हो भौजी जी, बड्ड कनै छलै। और तऽ हम समझलियै कि हम खोजे जाइ छी, अगर मिल गेल तऽ दऽ जेबै। हमरा नहि मिललै। है तऽ खोजही ने, कतऽ गेलै बकरी, नहि गेलै? वएह तऽ खोजि रहल छी। केहन बकरी होकर? हमसब तऽ देखनहु नहि छियै। ओ उजरा बकरी है, तऽ बुढ़िया टाइप के बकरी है। बुढ़िया टाइप के है? हम्म। तू भने हमरा कहि देला, हमहूँ जाइ छियै, नहि तऽ देखबै कन कतऽ गेलै नहि गेलै। देखिया कनि, बुझला? ठीक है, ठीक है। चाचा, राम राम। राम राम, राम राम। की हाल चाल? हम ठीक छी, कुशल छी ने अपने? हाँ, एकदम कुशल छी। अरे करिकबा हमरा कहल बकरी अहाँ हरा गेल हन। हैं? बकरी, बकरी। हमर बकरी? हाँ। के कहलका करिकबा? करिकबा। हे, हमर बकरी हे, हमर बकरी तऽ छै हमर पुतोह लऽ कऽ गेल चरबै लए। ओतै से गायब भऽ गेल। ओहिठाम से गायब भऽ ओएह गेल? ठाम से गायब है। हे, झूठा नहि बजै छै? अरे झूठ वाला से हमरा की मिलतै अहाँ से? बोलू ने, कुछ मिले वाला है तऽ हम झूठ बाजब अहाँ से? अहाँके अहाँ से कोनो दुश्मनी है? हमर बकरी हैं? अरे एकर मतलब छै, देखी, आब हम बुझै छै, जँ हमर बकरी हरा लेतै तऽ कोनो साल गौआ के हम छोड़बै नहि। सब हमरा पाछू लागल अछि। है तऽ फेर गारि दे, कोन बात भेलै? गौआ गारि देबै की अहाँ? है, तऽ के चोरेतै? बाहर के वाला? चोरेतै, के है, चोरेतै? बाहर वाला हेतै चोरबै बाहर लए? चोरेतै, गारि दे, कोन बात भेलै? है, सब गौआ एकर गारि- मतलब छै हमर बकरी तोही चोरेला। हम चोर है, आइ काल्हि तऽ जुगे नहि छै नीक बात जुगे नहि छै। हैं? है, करिया हाँ, कहलकै आ, करिया एकर मतलब छै सबटा तू सब मिली भगत कऽ कऽ हमर बकरी चोरेला हँ। ओ। नीक रहै तो तोरा सबके। ई तऽ हम केने छै का ई? देखो तऽ, हाँ, ई हमर पुतोह सब झाड़ू के तोड़ि ताड़ि कर रखि देलकै हन। मर, ई कोन टिपना नोर चुबैत एलै हन? किया, की हले? बकरी हेरा गेलै। बकरी हरा गेलै? की बाजि रहल छी अहाँ ये? चरबै छलियै तऽ चैते चैते केमरो चलि गेलै। भर चौर खोजलियै, कतौ नहि भेटलै। हौ दैबा, हौ देबा के धोछिया के बेटी, जब बकरी हरा गेलै तो ओरही ने तन तीर है आ तब गेली हन टिपना लोर चुबैत त घर। तऽ कहलियै माय नहि गे माय। भेटलै तऽ चलि एलियै। कते हजार के बकरी, हमरा संपत्ति जे छै से डूबि गेलै। आइ गाभिन बकरी से रहै, मोर तो चुतरा मारि कऽ चोरै छलै ककरो से दी कहीं हमर घुमलिए चोरै चलैए तकर बाद घूम के देखलिए तऽ के मर के मर चलि गेलै आइ सबसे जे बकरी नहि भेटतौ तऽ इएह डंटा से तोरा हम गच्चर गत्तर रे तोड़ दिए गे मैया गे मैया बकरी कतऽ छै बकरी बकरी हरा गेलै यौ कहै छै नहि छै बाप रे कोई बाप बात नहि हे, हमरा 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 अखन बोरा भेट भेल छल बोरा कहलक हँ आ के अहाँके बकरी हरा गेल पुछलियै के कहलक तऽ कहलक कनिया कहलक हँ चलू ने खोजला कतऽ कहली फेर एक बेर मलकाना में मलकाना में तू तऽ ना हम झाड़ि देबो आइ हे, बाप रे की करै- बाप की करै छलह किछो नहि ओकरा कुटेर देलियै चरै छलियै ओहिठाम बैसल बकरी हरेले जाय तू जान बुझ कऽ केलह ई काज नहि केकरा बाबू हाथ से इनकर बेचलह इनकर के लिए नहि बेचलियै यार बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे केकरा हाथ से बेचलह हमरा बुझाइ तऽ की यौ एकरा जे जबरदस्ती कहलियै ने चरबै लए हाँ। केकरो लऽ कऽ ई दऽ देलकै नहि हरा गेलै एते आदमी बकरी बात ना कसम शपथ खा कऽ इनकर क्रिया में कहै छी हे तऽ तो मेरिए देबह केरा कथी एतै है ये खोने के गाभीर बकरी छ ना ना गिरिए बकरी हरा गेलै हम नहि बेचलियै छोटा बच्चा देख बकरी नहीं छोटा चले बच्चा रे मरदा बात रे 6 गो 8 गो के खोजे ला चल लेगे कतऽ चरबै छलै जाइ से छलै एकरा मलकाना लऽ के चल ना ओइ मलकाना वाला बात में चल चल पहले देखिए चल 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 के तो छिया बेटी तोड़ दे हम डाल चल चल गे चल बाप रे कोनो बकरी करम।